एखन तक मधुबनीमे कोइ नहि विकास कऽ कऽ देलक से विकास कऽ कऽ फूल झा देत। 4 महीनाके समय लैए, सब दिन लेलहुँ, सब दिन लेब। एहि बेर बेटाके चुनू, नहि तऽ बिकाउ भऽ जायत मधुबनी। मधुबनीमे अइ कथी यौ? एखन तऽ नहि बस स्टैंड, नहि नहि अहाँके शौचालय माय बहिन अबैए, नहि अहाँके शिक्षा अइ, कथी अइ मधुबनीमे? हमर नाम भेल फूलनाथ झा और फुलूर झा। पहिले 45 वार्ड मालिकके बेटा भऽ कऽ पहिले हम 45 वार्ड मालिकके प्रणाम कऽ रहल छियनि, बुझलियै? बेटा भऽ कऽ ठाढ़ छियनि, नेता भऽ कऽ नहि। आज जे कार्यकर्ता बैठक छै और एतेक आदमी हजारक हजार जनसंख्या में की लागैया, वोट में अहीं के कन्वर्ट हेतै कि किनको और छै? देखियौ, जनता मालिक के दिल में बैसल छै फूलनाथ झा। एहिबेर फूलनाथ झा छोड़ि कऽ ककरो नहि चुनतै, एहि दुआरे जे सब जते आदमी एखन ठाढ़ भेलखिन हेँ, सब आदमीमे किछु ने किछु छनि। एखने अहाँके 5 साल पहिले जे ठाढ़ रहथिन से की कऽ कऽ देलखिन मधुबनी नगरवासीके? हमसब नहि एखन एलहुँ हँ 15टा वार्डमे यौ, एहिसँ पहिले नगरवासीमे 30टा वार्ड छलै, की भेलै एखन तक हमरा देखाउ आदमी। 2 साल पहिलेसँ हम ठाढ़ छी एहिमे मेयर प्रत्याशीमे, कोइ एखन ठाढ़ भेला 6 महीनासँ। हम 2 साल जहिए हमरा सबके भेल ई घोषणा मेयर प्रत्याशीके, तहिएसँ हम अपन रंग क्षेत्रमे लागि गेलहुँ। ताहि दुआरे जनता मालिकसँ, पूरा 45 वार्ड मालिकसँ हम पहिले पुछलियनि जे बेटा भऽ कऽ ठाढ़ हैब, अहाँसब की करब? तऽ कहलखिन बेटा भऽ कऽ अहाँ ठाढ़ हैब तऽ सब सपोर्ट अहीँके हमसब देब। तऽ हम कहलियै से प्रणाम करै छी अहाँ सबके, बेटा भऽ कऽ जे अहाँसब आशीर्वाद देब तऽ हम ठाढ़ हैब, आ नहि आशीर्वाद देब तऽ हम नहि ठाढ़ हैब। तऽ सब आदमी कहला नहि अहाँ, सब आदमी कहला नहि अहाँ ठाढ़ हो, ताहि दुआरे हम ठाढ़ भेलहुँ। आइ जे ई एते बड़का बैठक केने छियै से की छै एकर मेन उद्देश्य की छै बैठक? मेन ई उद्देश्य छै जे जनता मालिक हमरा आशीर्वाद दऽ कऽ बेटाके लऽ सकू, लऽ चलथुन आशीर्वाद दऽ कऽ। 17 तारीखके हमर अइ नॉमिनेशन, तैँ पहिले एकटा कार्यकरी मीटिंग लेलहुँ हँ जे सब दिन पहिले तऽ घुमलियै एहि दुआरे जे बेटाके की चाह छनि कि नहि। गाम पर जखने सब जनता मालिक आबि गेलखिन तऽ बेटा पर चाह छै, एहि दुआरे बेटाके सब आदमी एहि दुआरे आशीर्वाद दै लए एलखिन हँ गाम पर जे बेटा भऽ कऽ ठाढ़ छी, बेटा भऽ कऽ अहाँ चलू। पहले विकास करूंगा शिक्षा, उसके बाद करूंगा शौचालय, उसके बाद करूंगा नल जल, जो जमा होता है वो तो सब कहता है, वो तो जमा वाला सब आदमी कहता है। पहले शिक्षा करूंगा, स्वास्थ्य करूंगा, बस स्टैंड करूंगा, शौचालय करूंगा, इस पर आ खेल कूद तो मेरा है ही। मिथिलांचल में जे पहिल बेर नवगठित भेल है नगर निगम, एहि नगर निगम के मुख्य उद्देश्य अछि जे मिथिला चित्रकला यानी मधुबनी पेंटिंग, एहि के लऽ कऽ अपने के की उद्देश्य? देखियौ, मिथिला पेंटिंग पर एहि पर हमर माय बहिन सब एहिठाम मिथिला पेंटिंग में 12-12 घंटा काज करै छथि, हुनका ओ सब रोजगार में बेसी पाइ नहि भेटै छनि। वएह मिथिला पेंटिंग 60,000 70,000 में बम्बई कलकत्ता में बिकाइए। ओहि दुआरे हमरा ई कहना अइ जे हमरे लड़का बच्चा जे हम जीतब, हमरे लड़का बच्चा ओतऽ जाकऽ बम्बई में किया नहि बेचत जे बाहरी आदमी बेचत। कार्यकर्ता मीटिंग में जे एखन अपने सब मिललो है लोक सबसँ, हुनका सबक जे छै से आशीर्वाद कोन तरहक मिल रहल है? आशीर्वाद जैं बढ़िआँ जकाँ भेटैए तैं लोक आयल अइ गाम पर। मधुबनीमे सब चीजके दिक्कत छै, मधुबनीमे सबटा समस्ये अइ, मधुबनीमे छै कथी? हमरा एकोटा समस्या देखब तऽ ई मधुबनीमे छै। देखियौ, नगर निगममे भट्टियाचारीके तऽ सबसँ पहिले कुर्सी हमरा जनता मालिक देत, सबसँ पहिले तऽ वएह हटायब जे आदमी ओतऽ ठाढ़ भऽ कऽ लाइन नहि लगाबो, जाउ आ काज कऽ कऽ आबू। नगर निगम परिसीमन में 10 टा 15 टा जे नवका वार्ड जुड़ले, ओ एहि बेर जे छै से ओकर की रोल रहत? एहिबेर पूरा देखियौ, 45टा मे ने रोल रहतै यौ, कि 10टा 15टा मे रोल रहतै? नवका जुटलै ओहूमे काज हेतै, पुरनोमे काज हेतै, सबमे काज हेतै। लास्ट दिन नामांकन कराबऽ के उद्देश्य की छै अपने के? ओहि दिन हमर दिन अइ 17 तारीख के, हम पहिले किना करा लैतहुँ। ई हल्ला सेहो छै नगर निगम में मधुबनी में जे फूलनाथ झा डिप्टी मेयर में नॉमिनेशन करे। देखियौ, कहनाहर तऽ बहुत चीज कहता जे फूल झा बैस गेला, फूल झा डिप्टी। आइसँ 2 साल पहिले जे ई बात बजै छै, 2 साल पहिले पहिले मेयरमे प्रत्याशीमे फूलनाथ झा ठाढ़ भेला, तकर बाद ककरो नाम अहाँ सब सुनने हेबै। फूल बाबूके बादे नाम अहाँके कतहु आयल है, तऽ फूल बाबू केना कोइ सोचि लेलियै डिप्टी मेयर हेतै मेयर छोड़ि कऽ? ई बजनाइए गलत छै। अहाँ हरेक साक्षात्कार में कहै छियै कि मैं नेता नहीं बेटा बन के रहूंगा। हाँ। ई स्टैंड पर कायम रहबै? पूरा कायम रहबै, बेटे बनि कऽ हम ठाढ़ छी, बेटे बनि कऽ कामयाब रहबै। अहाँके जनता वोट दऽ कऽ जिताबै छै तऽ पहिल काज मधुबनी नगर निगम के की रहतै? देखियौ, जनता मालिक हमरा जे पहिल बेर जिता देता तऽ पहिले हमरा रहत शिक्षा। सबसँ पहिले हम शिक्षाके सुधार, एहि दुआरे जे गरीब आदमी धनिक आदमीके बाल बच्चा जकरा पाइ नहि छै तकर बच्चा अहाँके प्राइवेट इसकुलमे पढ़ि नहि सकैए। अहाँके वएह इसकुलके अहाँ सरकारी इसकुलके जेना बदलाव कऽ देबै बढ़िआँ जकाँ, ओहिमे बाल बच्चा सब पढ़तै। जेना हॉस्पिटल एकेटा अइ, एके बेरमे भीड़ होइ छै, हॉस्पिटलोमे जगह नहि रहै छै, हॉस्पिटलो पर बहुत चीज पर ध्यान देबै। आदर्श नगर कॉलोनी, तिरहुत कॉलोनी, बहुत सारा कॉलोनी छै, बी एन झा कॉलोनी, एहि सबमे जल जमाव रहै छै बरसात मे, ओहिके लेल की सोचने छियै? देखियौ, हम तऽ सब लए सोचने छियै। हम की कहने छी, 4 महीना सब दिन कहलहुँ हँ, 2 सालसँ 4 महीना। लास्ट में अहाँके पूछब जे समाज के लेल अहाँ की एहन काज केलियै जे अहाँके लोक वोट करत? से तऽ हमर समाजक आदमी बैसल है, ओकरा तऽ पुछियौ ने जे की काज केलियै जे अहाँके बेटाके चुनलियै। तदुपरांतो अहाँ सब पूछऽ चाहै छी जे समाज के लिए अपने कोन काम केलहुँ? समाजमे कोन एहन काज छै जे नहि केलहुँ? सबके रोजगार चाही। रोजगार मधुबनीमे महिलाके नहि छै, तबे कथू महिलाके की छै? एकटा सेवा मिथिलाके पेंटिंग छै, हिनका सब लए अगरबत्ती फैक्ट्री खोलि दियौ, मोमबत्ती फैक्ट्री खोलि दियौ, अचार फैक्ट्री खोलि दियौ। महिलाके फैक्ट्रिए फैक्ट्री सरकारो सुविधा देने छै, सरकारो हिनका सबके। क्वेश्चन अछि हमर जे मधुबनी में नगर पालिका अखन बनलैया, एहिसे पहिने म्युनिसिपैलिटी के अपन स्कूल होइ छलैया, अपन हॉस्पिटल होइ छलैया, बावजूद एखन जे छै से एकोटा नहि देखल जा रहल छै, सबटा जे छै से धूमिल भऽ गेल छै। आखिर किएक और एहिके लेल कोन प्लान अछि? देखियौ, आब धूमिल भेलै ओ चीज हम जेहन बनब तकरा ने हम खोजबै। आ सबटा चीज अहाँ हमरा एखने पूछि लेब तऽ किछु पेटोमे रहऽ दियौ। आगे बढ़ेबै ने? आगा बढ़ेबै से जीतबै तहन ने आगा बढ़ेबै। सबटा गप अहीँके कहियै आइए। लास्ट में 1 से लऽ कऽ 45 वार्ड के 9 जून का जे मतदान हेतै, ओहिके लेल की संदेश देबऽ चाहै छियै? हम एके बेर कहऽ चाहै छी, 9 जून के बेटा भऽ कऽ ठाढ़ छियनि, 45 वार्ड मालिक के बेटा भऽ कऽ हम ठाढ़ छियै, नेता भऽ कऽ नहि। हमरा जिताबो तऽ पूरा संख्या, ई तऽ कम संख्या देखलियै, देखबै नॉमिनेशनमे संख्या, ई तऽ झलकी छै, ई तऽ झाली है, नॉमिनेशन में देखिएगा झाली।